प्रणाम अहाँ सब गोटाके। हम बाबा धाम गेल छलहुँ हेँ, ओहिठामके वीडियो शूट केलहुँ हेँ। आ हम सोचलहुँ कि वीडियो अहूँ सबके साथ साझा कयल जाय। ई देखियौ, हमसब संध्या आरतीमे उपस्थित छलहुँ हेँ आ जल ढारऽके तऽ मौका नहि भेट पायल, लेट भऽ गेलै हमरा सबके। आ संध्या आरतीके मौका भेटल, लाइव केनहे रही आ ओहो वीडियो क्लिप साझा करब अपने सबके। आ ई ओहिठाम मन्दिर जायके रस्तामे ई दोकान सब छै, प्रसादक दोकान, बच्चा सबके खेलौनाके दोकान, चूड़ी लहठी सिन्दूरके दोकान। एते मन भावन लगै छै की कहू। ई झारखण्डमे उपस्थित छै ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगमे सँ एक ज्योतिर्लिंग छै। ई हमर माताजी छथि, पाछू हमर बड़की भाउज छथि आ ई बगलमे छलथि छलखिन हमर छोटकी भाउज। चलू आगू हम मिलवा देब। ई हमसब सब मन्दिर जायके लेल प्रस्थान करै छी। हमर कनि आवाज अहाँ सबके डिस्टर्ब लगैत हैत, ओहिठामसँ एलियै ने तऽ कनि सर्दी जुकाम सब भऽ गेल रहै। तहनो हम कहलियै साझा तऽ कयल जाय अपन सब सबके साथ वीडियो। वएह किछु वीडियो क्लिप छै। ई बेलपात, भाङ्ग, धतूर, ई हमर छोटकी भाउज भेली। आ धतूर, आकक फूलक माला, ई हमर छोटका भाय भेलथि, ई हमर पतिदेव भेलथि, हमर बौआ छथिन, ई हमर बेटा भेला। आओर सब मिल कऽ एते मतलब मजा आयल ने महादेवके दर्शनमे, की कहू। जल ढारऽके तऽ नहि भेटल मौका, संध्या आरतीके भेटल। आओर ई देखियौ, बद्धी तद्धी सब सब लै छै, सिन्दूर लेलक तऽ प्रसादक सङ्गे सब हमसब बाँटै छियै। आ ई छलथि हे जे हमर बड़का भाय छलथि हे पियर कुर्तामे। ई देखियौ, ई झाँकी जा रहल छनि महादेवके। महादेवके जे श्रृंगार हेतनि, पाग छनि, फूलक माला छनि, आकक फूलक माला, ई सब जा रहल छनि जे शिवलिंग पर श्रृंगार हेतनि महादेवके। ई देखियौ, मन्दिर तते भव्य लगै छै ने, मानू कि वैकुण्ठ आबि गेलहुँ, एना प्रतीत होइ छै। बहुत मनभावन। हमसब गेलहुँ तऽ ओहिठामसँ तऽ उठऽके मोने नहि करै छलै, की कहू। मानू एकदम लागै छलै शिवलोकमे छी। अति मनभावन मनमोहक। मम्मी पप्पा सब लागै छलै कि मतलब पूर्ण परिवार सहित वैकुण्ठ लोकमे समय व्यतीत कऽ रहल छी महादेवके चरणमे। अहूँ सब आउ, बहुत मतलब शान्तिके अनुभव होइ छै। एकदम लागै छै कि मतलब साक्षात शिवजीके दर्शन भऽ गेल एहिठाम आबऽसँ। हँ, तऽ इएह कहब कि एक बेर जरूर अहाँ सब समय निकालि कऽ बाबाधाम जरूर आउ। आ देखियौ, एखन ने सन्ध्या आरतीके तैयारी चलि रहल छै। जिनका दीपक जरबऽके छनि से जरा सकै छथि। आरती शुरू होबऽके बाद फेर ओ जे पण्डा सब छथि, पुजारी छथि, मुख्य पुजारी, से अपन आरती गेता, सङ्ग दियौन सब आ स्तुति हेतनि। फेर अपन क्षमा प्रार्थना सब भऽ कऽ सब आरती लऽ लऽ कऽ प्रस्थान करै जेती, करै जेता। आ ई दू जे एल ई डी स्क्रीन देखलियै, लाइव आरती चलै छै ओहिपर। सब मतलब अन्दर गर्भगृहमे तऽ सब नहि जा सकैया, तऽ ओहि स्क्रीन पर सब आरतीके मतलब दर्शन कऽ सकैया, लाइव आरतीके दर्शन होइ छै। आ ई मन्दिरके प्राङ्गण छै। आ प्राङ्गणमे देखियौ, हमसब जाहि दिन गेलियनि ओहि दिन हुनकर पाग खुजऽवला छलनि हेँ। ई हमर बड़का भाय छथि बगलमे। चलू तऽ फेर अगर ई वीडियो अहाँ सबके पसन्द आयल, लाइक, शेयर एंड कमेंट करनाइ नहि भूलब। धन्यवाद।